नमस्कार दर्शकबिन, हमर नाम भेल लाल बुझक्कर। हम पेशासँ पत्रकार छी। देखते रहो टीवी से हम प्रसारण करै छी। हम सब आइ वही रामलाल डॉक्टर से भेटायल छी जे कि आइसँ 5 साल पहिले पूरे पूरे दुनिया के डॉक्टर जे केस के लऽ कऽ फेल रहे भऽ गेल, ओकरा रामलाल डॉक्टर सफल पारने रहे। एहन की भेलै जे कि भैंस चरबै पर मजबूर भऽ गेलै? एहि सुनसान जगहमे बुआइत रहै छै। की भेलै जे पूरे दुनियाके रहे हिरा कऽ हिला कऽ रखने, देख लै तऽ ई बीमारी तऽ ई बीमारी ठीक भऽ जाय, एहन छलै। की भेलै जे भैंस चरबऽ लगलै? एहिके हमसब खोजबीन करऽके लागि एहि जंगलमे बुआइ छी। देखै छी आइ कतऽ मिलतै। जी साथी सब, हमरा जेहन लागि गेल अते अते काल 1-2 घंटा तकलाके बादमे एहि सुनसान चौरीमे लगभग लगभग हम रामलाल जीके पास पहुँच गेल छी। तऽ आब नजरमे तऽ नहि आबि रहल छै, तऽ हमसब देख। हो भाइ, हो भाइ, एने आबऽ तऽ। जे साइंटिस्ट छलो, जेकि अमेरिकामे छलै पहिले, अभी गाँव घरमे आबि कऽ भैंस चरबै है, डॉक्टर रामलाल धोबी जी, ओ कतऽ छै? अही से बुझाइ। वाह वाह छै, वाह छै। ए उ छै। बाप रे, केहन हालत भऽ गेल डॉक्टर जी के। बड़का बड़का फोटो सबमे तहिया अभी अखबार में नेपाल के धनुषा जिला के डॉक्टर जी अमेरिका में छै। इहे छै डॉक्टर जी। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार डॉक्टर साहब। हम सब देखते रहो टीवी से आयल छी अपने के अंतर्वार्ता के लेल। हमरा मालूम अछि कि अपने के पास समय नहीं छै, लेकिन हमरा सबके अपन कीमती समय देल जाओ। हमरा मालूम अछि कि अपने के पास टाइम समय नहीं छै, लेकिन हम अहाँ सबके आग्रह कर छी अहाँके कि हमरा हमरा अपन अहाँ अहाँ अपन कीमती समय हमरा 5 मिनट देल जाओ, जेकि अंतर्वार्ता अच्छा से होए। जी जी जी। जनता जनता सब बुझे चाहिए कि अपने अमेरिका छोड़ के भैंस चराबऽ लगे। भैंस ने हमरा परेशान कऽ के छोड़त। डॉक्टर साहब, अपने के हमरा लागि रहल है कि अपने के भैंसी हमरा इंटरव्यू नहीं लिए लिए देते। अपने हमरा 2 मिनट भैंस पर से उतरि के इंटरव्यू देल जाओ। अवश्य अवश्य, आग्रह करै छी। उतरू न, उतरू न। डॉक्टर साहब उठल जाओ, उठल जाओ। अपने के पूरे नेपाल में अते इज्जत इज्जत छै, अपने भैंस किया चरबै छै? हमरा जनता जनार्दन सब जाना चाहिए। देखते रहो टीवी से हमसब प्रसारण करै छी। एहन की भेलै, एहन की भेलै जे अहाँ अमेरिका सन सन देश छोड़ि कऽ नेपाल में अहाँ भैंस चरबऽ के गेल छी? हम साथी सबके नमस्कार करऽ चाहै छी। सबसे पहिले अपने ओते दूर से हमर इंटरव्यू के लेल आयल छी, अपनाओके हम प्रणाम करऽ चाहै छी। प्रणाम। कुरो चाहिँ यस्तो छ बुझ्नुहोस्, मैले किन अमेरिकाको जागिर छोडेको छु, कुरो चाहिँ यस्तो छ तपाईँ बुझ्नुहोस्। भन्नु न। मैले किन अमेरिकाको जागिर छोडेको छु त्यो कुरा। भन्दाखेरि? कुरो चाहिँ यस्तो छ तपाईँ बुझ्नुहोस्। भन्दाखेरि म अमेरिका गएको थिएँ, जागिर छोडेर आएँ। कुरो चाहिँ यस्तो छ तपाईँ बुझ्नुहोस्। ए हमरा बुझायो एकरा हति मारने उ सब के ओहि दुआरे माथा में चोट लागल, तो ओहि दुआरे कही खाली बुझनुस बुझनुस। हाँ ये होते भेल। अपने के साथ एहन कोन अप्रिय घटना भेलै जे कि अहाँ अमेरिका छोड़ि कऽ नेपाल में आबि कऽ भैंस चरबऽ लगली? कोन घटना भेलै? जनता जनार्दन ई समझऽ चाही, बुझऽ चाही कि एते प्रख्यात साइंटिस्ट की भेलै से नेपाल में चलि एलै, भैंस चरबऽ लगलै। हेर्नुहोस् बाबु, मैले भैँसी चराउँदै थिएँ, ठ्याम्म झरेर यो मेरो डाँडै भाँसेको छ होइन। तपाईँ मलाई प्रश्न गर्नुभयो, कुरो चाहिँ यस्तो छ है बुझ्नुहोस्, डाक्टरी पेसा भनेको, डाक्टरी पेसा भनेको कुकुरको जिन्दगी जस्तै हो। कहिले यहाँ कहिले त्यहाँ, कहिले राति 12 बजे कहिले बिहान, सुत्न पाउँदैन, दुःखै दुःख हुन्छ हजुर, खान पाउँदैन, श्रीमतीलाई म टाइम दिन सक्दिनँ, मेरो छोराछोरी के भयो थाहा छैन, 2टा बिहा गरेँ, दुवै भागिसक्यो, मैले टाइमै दिन सकेन हजुर। यस्तो छ डाक्टरी जिन्दगी, यस्तो छ है। बुझ्नुभयो बाबु? बाबु घर जानुहुन्थ्यो, चिया नास्ता खानुहुन्थ्यो, तपाईँ जाँदै जाँदै हुनुहुन्न। यसो गरौँ न, यहीँ बसौँ र मिठोसँग अन्तर्वार्ता लियो है। ल बस्नुहोस्। होते होते बैसल जाऊ, बैसल जाऊ। बस्नुहोस् बस्नुहोस्। ए बाबु, तिमीले मलाई सोध्यो किन अमेरिकाको जागिर छोडेको होइन? सबभन्दा पहिले म अमेरिकामा थिएँ, मेरो श्रीमती चाहिँ नेपालमा थियो, मेरो श्रीमती छोडेर गयो। त्यसपछि म यस्तो पागल भएँ, यस्तो पागल भएँ, यस्तो पागल भएँ। एक दिन म जनकपुरमा आएर एउटा प्राइभेट हस्पिटलमा काम गरेँ होइन। त्यसपछि एउटा आइमाईको मैले पेट चिरेँ, त्यसको बच्चा म निकालेँ। सिउने बेलामा मलाई यति मानसिक टेन्सन भयो, यति मानसिक टेन्सन भयो, यति मानसिक टेन्सन भयो। यस्तो थिएन काट्ने काट्ने कैँची, हजुर हजुर, त्यो चाहिँ पेटमा राखिदिएँ मैले, निकाल्ने बिर्सिहालेँ। यो कुरा कसैलाई नभन्नु। अनि मैले पेट चिरिदिएँ। त्यसै दिन मलाई जनताहरूले यति कुट्यो, यति कुट्यो, यति कुट्यो। त्यस दिन मैले क्रिया खाएँ, मा कसम यस्तो म जागिर नगर्ने, जनतालाई म नलुट्ने, बरु बाख्रा चलाउँछु, भैँसी चराउँछु, किसानी गर्छु। तर सपनामा पनि मैले सोच्दिनँ त्यो पेसा म गर्न। बाबु मेरो यस्तो कहानी रहेको छ हजुर। जी तो साथी सब अपने से सुन लिए डॉक्टर रामलाल जी के जुबानी। अपने सब ये हमरा बार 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 अपने से प्रश्न पूछ रहा छली कि डॉक्टर रामलाल कैला छोड़ दलके, कैला जागीर छोड़ दलके। तो अपने सबके एहि सुनसान जगह में हम तकित तकित हम खोजली। हाँ बाबु, तिमीहरू पनि बालबच्चालाई मेहनत गर्न सिकाउनुहोस्, पैसाको लोभमा घुस पैटी नगर्नुहोस्, गरिब जनतालाई सहायता गर्नुहोस्, राम्रो वार्डाध्यक्ष चुन्नुहोस्, मेयर चुन्नुहोस्। यो देशमा गरिबी, भ्रष्टाचारी, अहिंसा, म र तिमी सबैले यस्तै सोच राखेर बन्द गर्नुपर्छ। त्यस दिन घाँस बाँस कपास। जी तो श्रोताबिन अपने सब डॉक्टर रामलाल जी के धोबी जी के, डॉक्टर रामलाल धोबी जी के जुबानी ओकर कहानी सुन ली। तो अब हमरो सबके अपने सब विदा दिया।